हिजड़ा के जिंदगी जिए छी। आ उ समाज से छूट के बुझी हम एहि समाज में रहबै तऽ लोक हमरा की कहतै, नीक कहतै ना खातिर करब भौजी आबा की रे परब सैया अरब गइले ना, सैया अरब गइले ना, हिनकर परब केकरा संग लड़ब, सैया अरब गइले ना, हिनकर परब केकरा संग लड़ब, सैया अरब गइले ना। ये दीदी के ई गांव में केकरा धिया पुता भेले हन? बेटा बेटा केकरा भेले हन बोल लागे? अरे बेटा तो भेले हन एहि टोला पर। केकरा घर में? कोन घर बता ना, घर कोन है? अरे ई घर छै, ई घर। अच्छा वो सामने वाला? हाँ। ठीक हो दीदी। जे बेटा ठीक हो। भेलै ना, जे डराइ छै तू कहिला जे हमरा सब से हमहूँ डरा सब लोके छियै गे। हाँ। भगवान ऊपर वाला बना देलकै हमरा सबके, तब की करबीही? आँय? के हमहूँ आर मांग चाहे तऽ गाँवे में रहतियै के की। ठीक हो दीदी, धन्यवाद बताबै के लेल। ना ना की अति साहब ड्राई के पस ड्राई के हाँ, लस ड्राई एक के मिनट लस। एक मिनट एक मिनट। हाँ, चल। हाँ जे डराइ कथी ला छे? हमहूँ तऽ इंसाने छी, लोक छी। आँय, भगवान हमरा सबके हिजड़ा बना देलकै तऽ की हम सब इंसान नहि छी? की बात कर डराइ जेना बुझे हम सब जानवर छी। गिल जेबै जेना तेनाही हम। छी। हाँ चल। जो। किसे जपार केकरा संगे अरब सैया अरब गइले ना, किसे जपार केकरा संगे अरब सैया अरब गइले ना। राजा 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 तेरे जब तमाशा उठाला तनी तोरा राजा सही अहिया में कसी के सैया मारेला बहिया में कसी के सैया मारेला। राजा राजा करे जब तमाशा उठाला तनी तोरा बेटाई तुझे माजा अलकत हमरो जबनिया ये राजा जाई सकी बालक के बनिया हो तनी धाला हो तनी धाला आ तनी हमरा मीठा अभी बोलला हो तनी धाला आ तनी हमरा मीठा तनी बोलला हो तनी धाला। अरे छलकत हमरो जबनिया ये राजा जाई सकी बालक के बनिया हो तनी धाला तनी धाला। अरे चढ़ल हमर जबनिया ये सैया कनी धाला। अरे चढ़ल हमर जबनिया ये सैया कनी धाला। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा झुमका गिरा झुमका गिरा होय होय, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका। ये घर है गे। एकरे भेलन बेटा? हाँ गे एकरे। गे निकाल नेक जोक निकाल, गे निकाल ला मनुआल कथी ला छे? हाँ बेटा भेलौ हँ, निकाल नेक जोक जल्दी निकाल। की भेल? हमरा के उदास ना कनिया बैसल दियौ तऽ एकरा सबके बैसे जाइ जाउ के निकाल ला। अरे हमरा पता लग जाए ऊपरे से केकरा घर में बेटा है, सब हमरा कह दे है की गे। तऽ हम्म ओमे कहेला पूछेला जब हम सब चल घुमली फिरली अपने पता। हाँ बजाई ना गवाई ना। तोरा कथी भेलो? फोन सुनि गेलो हनकर? दीदी, खाली ये खाइ बिसरि छी आ जाइ पड़ा छी रहै छी, हौ। सुखायल जाइ छै। बिसरि छोड़ा मर्दवा जाइ के छी। पीछे रह ना, गीत तऽ एकोटा सीखै नहि छै। छोड़ा मर्दवा के पीछे की लागल रहैया, फोन पर हेलो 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 करत रहै। बिछाओ, बैठ के बैठ। हाँ अंगूरी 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 छमक छम छम के अंगूरी छमक छम छम के अंगूरी बदन देखी है मेरी माँ है दिया है बेकरार दरबाना मुझे ते अदन मेरे यार छमक छम छम के अंगूरी बदन चमक छम छम के अंगूरी बदन नेक जोक लेके नेक जोगार लेबै गे। ए दीदी ओते दूर से जाइ जाइ नेक जोक दै छी गबै। ओनी बैठ रे, बैठ ओनी कात। छोरा के लेना, छोरा के गोद में लेना गे। अहाँ सब कतऽ से एलियै या? बौआ के लइयो। हमरा हमरा आर आर के के कोई कोनो ठिकाना ठिकाना नहीं रहे, जहाँ घर तहाँ घर। हाँ। आ यहाँ काल्हि वहाँ परसू वहाँ, हम सब घूमते रहै छियै हर हमेशा। दीदी देखिए कितने सुंदर लल्ला है गे। त खेला ही ना। गीत में स्वर गाय के स्वर गाय जुग जुग जियत गाय गाय ना। मजा ना। देखियो बौआ के लेके नहीं छम जाइ छै केला। गाय ना गाय ना। गीत गा। गाय ना दीदी दीदी गाय ना। बड़की दीदी नहीं छा तू। जुग जुग जिया सोलला नामा भवन मार भाग जागल रे ललना लाल होइए फुलवा के दीपक मनमा में आस लागल रे ललना लाल होइए फुलवा के दीपक मनमा में आस लागल रे। आजू के दिना बौआ देखी ना हंसबो कल का। हां देखी कितना छिटिया है कल। आंख मार है आंख मार आदि से। देखिए मैं होते तेने ना बच्चा होते। हां पापे पर ग्याल होते। कहे ना निछार उछार निकाल ना गे निछार उछार निकाल ना। खाली गेबो कर बिना चो कर निछार ना। घर में से सीधा उठा ल लेबे। मां कथि कथि लके सीधा ल लेबे 10 रुपया ध देबे 11 गो। और कुछ ना कहीं ना कुछ सारी होते त रख लेबे। हम कथि कहिए कर के बौआ के दादी है। दादी गे दादी कते अच्छा दादी है। कते निक दादी है गे। बड़ निक है दादी जना देख उदास है का छोरा के तेनाहिते करे ना। हां ये दादी पछला उदास छिए पोता के लके। हां हां ये खुशी के दिन है कर। उदास नहीं छिए तो ये होते कोनो टेंशन दिमाग घुस गेल। चल अपन काज कर। टेंशन नहीं करू बुझलिए। टेंशन करे से वही घटत। वही चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर और पाप से लक्ष्मी घटे, कह गए दास कवि। सही बात बात ही छी ना। चलू स्टार्ट कर गाना शुरू कर। या आ गेलो गे देखी ना की सब देलको देते ने निछावर जे सब लेते ता पर धरते ना। हां हां चल गे ला खेला खेला तू खेला हम गबै छियो। खेलो बौआ के खेला गे। हां खेलो। हां आ आ नहीं का नहीं का नहीं का बाजो ना गे। हां और से टका रखबे के नहीं का बुझले तोर बाप लबरा छै ना तें तू लबरा छै गे नाचबे। हां नाचे छौ गाबी तब ना। चल हां बाजबै छी गाना गाही ना। किछ याद पड़ि नहीं ना त हमरे कहै छै। चल हां भुवर भुवर बाल रे हरिलवा के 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 हरिला के मामी महलो की रानी हरिला के मामी महलो की रानी पापा होवे नसे बाजरे हरिलवा के पापा होवे नसे बाजरे हरिलवा के भुवर भुवर बाल रे हरिलवा के हरिलवा के दादी है हे मामाली हरिलवा के दादी है हे मामाली दादा होवे घर बाजरे हरिलवा के दादा होवे घर बाजरे हरिलवा के भुवर भुवर बाल रे हरिलवा के ये कुछ ले रखा मैं के मैं देखी ना की शब्द कहां कुछ दल के ना ये दादी वाला झुमका लेना के वाला झुमका ले झुमका ले झुमका ले दादी वाला झुमका ले मां भगवती के नाम में आगे कमला जी के नाम में माँ भगवती के नाम में अरे दुर्गा जी के नाम में अरे मैं वाला नथिया ले मैं वाला झुमका ले झुमका ले झुमका ले ये दाहिना दान दक्षिणा सब नहीं नहीं खाली गएबे करबो। दुर्भाग्य ने कारू है नाच गाबू ना देबे करब की। आ जल्दी दियौ ने दान दान दक्षिणा सब बाप। सुनू ने उ तऽ देबे कैलियै, देबे करब। जल्दी लाओ। बाप रे, कम गेलियै। देखिए ने कथी सब नेक जोक सब देलकै हन। कहाँ कुछ देलकै हम दीदी? ई 10 रुपया, 4 गो आलू, एगो साड़ी आ 1 पौआ चावल। बताई तामे सोना चांदी देते कि नहीं? पायल कहीं नहीं देला। ये शुद्ध होई छै एमे। हाँ, पायल दही पायल देते ने। पायल दियो, कहीं देला। बिछिया दियो, अंगूठी दियो, मंगटिक्का दियो, आ गिनमर हार जे है उ दियो। झुमका रहे तऽ झुमकार कही देतो। आइयो सब किछु देब, सुनू ने। माय, कथी लए कहै छथिन सब किछु देबै? सब जे एकरे दऽ देबै तऽ हम पेन्हबै कथी? अहाँके से आँख लाग देते हम। जैसे आ बेटा जे सोन सने कहिया काम कहिया हेतै? काम हेतै की? एते तऽ सोना चांदी आ रुपया पैसा तऽ बेटा मुइत देतौ तऽ दहा अच्छा देतौ। सब किछु देब। सुनू ने, सुनू ने, एकटा बात कहू। केकरा कहै छी? हमरा की एकरा? इम्हर आउ ने। हमरा कहै छी? हँ। हमरा की कहै छी? देखी ने, पूछी ने। हमरा से कोन काम हो गे, कह। कहलियै कि हमरा भगवान 2टा बेटा देने रहथिन। तार भगवान करो नीके हतो ने, 2टा बेटा पोते देलको। भऽ गेलो। दुनू के जिंदगी दो समांग दो, एकटा पोता भऽ गेलो, 3टा भऽ गेलो, लाठी भऽ गेलो घर में। बाप। तऽ हमर छोटका बेटा दिल्ली रहै छै, ओकरे ओ बेटा छियै, पुतोह छियै हमर। अच्छा। लेकिन ओकरो से जेठ एकटा रहै, लेकिन भगवान ओकरा पूरा नहि भेजने रहथिन। ते 12 साल के भेलै, हिजरा के संग लागि गेलै, आइ तक ले नहि अलै लौट के। अहाँके देखलियै तखन से हमरा जेना एगो मायके कोख के लड़ चिड़ियाइ छै तेना हमरा दिलमे दर्द उठैए। हमरा कतहु ने कतहु से लगैए कि अहाँ हमर बेटा छी। देखी, ई सब तोहर गलत सोच हो। हम केकरो बेटा नहीं छियै। मान ली कि जहिया जन्म लिए तहिया तकर बेटा छलियै, लेकिन आब जब हम ई लाइन में चलिए तऽ ककरो बेटा उटा नहीं छियै। की गे सखी? हाँ हाँ। आँय, हमर सबके जनरेशन अलग है, हमर सबके जात सब कुछ अलग है। अपना सबके जनरेशन हम अलग बुझै है। छियै कि अहाँके बहुत दिन निकलला भऽ गेल घर से, लेकिन हमरा बुझाइए कि अहीं हमर बेटा छी। ई झूठ कहियो नहीं भऽ सकै। देखो, ई सब हम बात में नहीं रहै छी। चल गाय, चल गे, चल। ई सब चल, उठा। चल। उठा। उठा के नोक जोक उठा, चल। बा कथी है, ओकर बच्चा के चलि जायब। ला, सब कुछ नजर गुजर उतारि दै छलै। उतार दे। बीतल कहानी बेचारी याद करे। मूडे ऑफ कऽ देलको। नजर गुजर डेट मुठ पीछे जो, बउआ के नजर गुजर डेट मुठ पीछे जो, हंसनी खेलनी आगे आ, हंसनी खेलनी आगे आ। ले। ले, दे दे। पकड़ो बउआ, चल। जे देलको, जे देलको, नहीं देलको। बान्ह ना गे साथी, देख तू हो बड़ा लेट करै छै। बांधै छियै। अहाँ हमर बेटा नहीं छी? हम कहि देलियौ ने एक बेर, हम केकरो बेटा नहीं छियै, की बुझली? जहिया से हमर हिजरा के जिंदगी कटि रहल है, हम हिजरा में जन्म लेलियै, तहिया से हम ककरो बेटा नहीं छियै। ठीक बस छै। जेकरा साथे ई रहै तऽ छै, हमरा अहाँके इहे सब भगवाने कुछ। बनेने छथि, लेकिन एक बेर अहाँ एहि मायके हाथ माथ पर हाथ रख के कहि दियौ कि अहाँ हमर बेटा नहीं छी। अहाँ खुशी खुशी चलि जायब एतऽसँ, किछु नहि कहब अहाँके हम। एक बेर कहि दिअ। हम जनै छी कि अहाँ हमर बेटा छी। की बोलो दीदी? नहीं कान, नहीं कान दीदी। एहन नहि भऽ सकै छै कि एगो माय अपना दीदी, नहि बेटा कान। के नहीं बुझतै। ये दीदी, लेकिन तू कानबी तऽ हमहूँ सब काने लागबै। कथी लए कानै छी गे? ओकरा से तो कथी नाता हो कन दीदी? एक बेर अहाँ हमरा माथ पर हाथ रख के कहि दिअ कि अहाँ हमर बेटा नहीं छी। सुन, जब तू हमरा पहचाने गेल छै कि हम ही तोहर बेटा छी, तऽ सही में हम ही तोहर बेटा छी आ तू ही हमर माय छै। लेकिन माय, तोरा समाज से, तोरा दुनिया से हम अलग छियौ माय। जे समाज में हम ढुकि गेलियै, उस समाज से हम निकलि के आब तोरा समाज में नहीं आ सकै छियौ माय। हमर दुनिया आब अलग भऽ गेलै। हमर जिए के सब कुछ, रहन सहन, पेहरावा ओढ़ावा, सब कुछ हमर अलग भऽ गेलै माय। बेटा, हम बुझै छी, लेकिन एक बार अहाँ प्रयास कऽ के देखू। एगो मायके दिलके दर्द बुझियौ। कोन एहन दिन छै कि अहाँके यादमे हमर दिल नहि कुहकैया। अखनो किछु नहि छी। अहाँ चाहब तऽ हमर बेटा कहियो रही और हमेशा बनि के अहाँ रहि सकै छी। हिनका सबके पठा दियौ, अहाँ रहि जाउ। नहीं माय, आब बहुत देर हो चुकल हो। आब हम तोहर बेटा नहीं छियौ। की बुझली? तहिया तोर बेटा छलो तहिया। चल सखी चल। सुनथिन ना भैया, यहाँ के विनती मान लेथिन ना भैया। कन्या, माय तऽ नहीं कुछ बुझे, क्योंकि माय के ममता बहुत अनमोल होई है। कम से कम अहाँ तो समझे के कोशिश करियो कि जे कल्चर में हम रहै छियै, हिजड़ा के जिंदगी जिए छियै, आ उ समाज से छूट के बुझी हम एहि समाज में रहबै तऽ लोक हमरा की कहतै? नीक कहतै? भैया दीदी चल ना। हम हिनकर बात समझै छी, लेकिन एक माँ के ममता के नहीं ठुकरा सकै छथिन। माँ रोज रोज जब खाना खाय ला बैठे छथिन तऽ एक लोर जरूर हिनकर लेल कानै छथिन, याद कर कर के रोबैत रहै छथिन। भैया जे भऽ गेलै से भऽ गेलै, समाज के की? समाज तऽ नीक में भी हंसै छै, बेजाय में भी हंसै छै, ओकर तऽ काम छियै हंसनाइ। लेकिन कम से कम समाज के न खातिर, माँ के ममता के खातिर, माँ के ममता के न ठुकरेथिन, माँ के दर्द समझथिन भैया। अब बहुत देर हो चुकल है कन्या, हम नहीं रह सकै छी। हमर ई आब घर द्वार नहीं, हमर आब जहाँ घर द्वार हम तहें जाब, ई हमर घर द्वार नहीं। नहीं भैया। माँ तो हमरा माफ करिए। भैया दीदी चल। माँ भैया, हमरा रुक माफ जा। करिए। माय।